रहले। हां ठीक छै। भेलै ल न हमरा तऽ शर्ट तर्ट ल न, चश्मा ल न, टाइम भए गेलै यार। बुझै छी जाइ छी तऽ हेड मास्टर तऽ तते हल्ला करैत रहै छै जे अखनी एबै तऽ कखनी कए घंटी पढ़ेबै। कामे छै सरकारी काममे टाइम पर जाय पड़ै छै, टाइमके बड वैल्यू छै। कखनी एबै? बिना 4 बजे से एना हैत हमरा नहि देखै छियै? जखनी जाइ छियै 10 बजे जेबै तऽ आब 4 बजे झड़बै। 4 बजे? हँ, यहाँ खाना साना खा कऽ आराम करब। हमरा सबके नीके लगै छै घरमे यार। आराम करब ने, टीवी छै टीवी लगा के देखब ने, मोबाइल छै ने मोबाइल चला। जाउ। की करबै, कमेबै ने की खेबै? मास्टरी लए लोक तऽ निवेदन पर निवेदन दै छै, हमर काम होना चाही, सोच पर भी आ भगवानके दयासँ हम करै छियै। हँ लिअ जाइ छी, बाय बाय। खाना खा कऽ आराम करब, रौदमे नहि जेबै कतहु टहलै बुलै लए। ओतऽ नहि जेबै, जाउ। घरवारी बजबो न करै छै। लगो सर। छियै ने यै? ए भौजी, कहलू पानि पियबते कनि प्यास लागि गेलै, कनि भैंस चरबै छलियै आ कलो ने देखै छियै एहि सबमे। पानि पीबै? हँ, ताहि दुआरे एलहुँ। तऽ इएहमे बैसू ने तऽ। दिअ दिअ पानि दिअ, कनि पियब, ठोंठ सुखाइए। लाउ ने पानि कनि पियब। बैसू तऽ। अच्छा लिअ, हम बैठै छी। पानि आनि दै छी। हँ लिअ, पानि आनू ग, पियब कनि पानि, प्यास लागि गेल बा। केना बात छै, असगरे छै अङ्गना, जेना धियो पुतो नये नये जेना छै तहिना लगै छै। अच्छा ठीके छै, हमरा कोन प्यास लागल यऽ। लिअ। लाउ। बाप रे बाप। हाँ बाप रे। भौजी बैठू। ठीक छै। कहलू मुँह किया झाँपने छियै? हँ, सब मुँह झाँपै छै ने, की करबै? ए बाप रे, दियरो में मुँह झाँपा झपी होइ छै से? की करबै तऽ? हट, हमरा ई गप परम्परा नहि नीक लागैया। दियर कोनो भैंसुर भाबो छियै? दियरे ने भेलू, गामके छियै, फल्लाँ गामके छियै, तऽ हमहूँ दियरे ने भेलू, से कहैके मतलब छै कि जानलियै ने, हम तऽ सबके देख के मुँहे झाँपै ने। दियरो के देख कऽ मुँहे झाँपतै? नहि झाँपतै मुँह? मुँह उघारू। कहलू जे मतलब देखै छी कोइ कतहु ने अङ्गनामे। हँ, हमर पतिदेव छै ने, हँ, ओ गेल छै स्कूल पढ़बै लए। ए मास्टर छी? हँ, मास्टर छियै। हेड मास्टर? हँ, हेड मास्टर छियै। आर तोरी भलामे, तऽ अहाँ असगरे छियै? हँ, हम असगरे छियै। हमरा घर खा लिअ सुति रहू, रौदमे नहि जाय लए कतहु ने, तऽ की करबै? खेती पाती नहि करै छियै? खेती बाड़ी करै छै, जन जन करै छै, जने हाथ होइ छै। ए माल जाल नहि राखने छियै से? नहि, माल जाल नहि हमरा। बढ़िआँ केने छियै। हमर घरवला कतहु नहि जाइ छै। हमर घरवला बड नीक छै, बुझलियै? हँ हँ। कतहु नहि जाय दै छै, खाली कतऽ खाउ या घरमे अपन सुतल आराम करू। ए बाप रे, आब घरमे रहैत रहैत तऽ दुबरा जेबै। बाहरके हवा देखियौ ने, कते मौसम चेंज रहै छै आइ काल्हि। ठंडा हवा रहै छै, एकदम नीक लागैत रहै छै, आई सी लागल रहै छै। हँ, बोलू ने। तऽ असगरे अङ्गनामे नीक लगैया एको रत्ती? बढ़िआँ लगैया हैं? नीक तऽ नहि लगै छै, की कहब, पर तैयो तऽ रहऽ पड़ै छै ने। कोइ नहि रहै छै तऽ हैं? असगरे रहऽ पड़ै छै। एहन जीवन जीनाइ तऽ बेकार छै। ई कैद कए कऽ राखने यऽ अहाँके भैया जे यऽ ने, कैद कए कऽ राखने यऽ, नहि। बुझलियै ने? ओ नीके छै ये। नीके केना छै? सब किछु। आब देखियौ तऽ मानि लिअ, लोग कते दुनियादारी बाजार बाजार फिल्म दुनिया घरवाला घरवाली दू शब्द बजै छै। हँ हरदम बैठल रहै छै लगमे तब ने होइ छै। आ ई अपना ओतऽ जाइए अहाँके भरि दिन एहिमे कहैए सुतल रह, तऽ अहूँ छियै मानि लिअ सुतल रहै छियै। हँ बुआ ठीके कहलियै अहाँ। तऽ हमरा असगरे के देखियौ ने ठीके कहै छै ने, बोरि दै छै घरमे चलि जाइ छै, नहि कनिया छियै किछो नहि, खाली खोत जे मांगै छै से सब किछो देत। हँ लेकिन घरेमे काज कए हरदम राख कतऽ रह एहिठिना घरेमे बोर भए जाइ छै, की कहब असगर नीको नहि लागै छै। ताहि दुआरे ओते दुबराइयो गेल छियै अहाँ। एको रति समय नहि दै छै हमरा पास, खाली स्कूले के जे रहै छै नौकरिये रहै छै। हँ नौकरिये नहि कनिया के बैठा देलकै हँ, नहि आबै छै घर याद राति के याद तऽ सुति रहत ओना कतऽ कहाँ जाकऽ ओंगरा रहत भैंस माल जा तऽ उठाब तऽ उठबो नहि करत, कतऽ थाकल थयाल छै ने सुति रहत। मास्टर छै टोचर पड़ै छै ओकरा दिमाग पर, ओते दिमाग छै ओकरा। देखियौ तऽ हमरा आरके केहन दिमाग छै। ठीके कहै छी अहाँ यौ। हैं तऽ एहिना रहबै आ कते नीक लागै छै, कते बढ़िआँ छियै। आ तब जे छै अहाँके नहि कोनो बात होइए। की करबै ओ तऽ ओहिना छेबे करल छै। ठीके कहै छियै, हमरो ने रहैके मन होइए एहिठिना। तब बढ़िआँ जे मानि लिअ हम दियर छी ने हम। तऽ की कहबै हम कनिया बढ़िया छै ना धजा छै, कतऽ जायब हम ककरा की कहब, ताहि दुआरे से अहाँ बनो चलि एलियै ने। तऽ हम वही पानि पिए लए एलियै, हम क्या नहि गेलियै। हम अहाँ छियै एहिठिना भैया क्या के लाभ नहि छै। सुन के छी हँ चलू पंखा में हवा लगा के अहाँ बैस राखलियै ने। पंखा यऽ कूलर बहै छै, कूलर यऽ। हँ बहुते हवा बहै छै, चलू ले चलू तऽ चलू कनि पंखो के हवा लगा लै छियै, केहन लागै छै देखै छियै हम। घर कनि ऊँच नहि बनबै छै, टीवीओ रखने छियै भौजी ये। नहि सब चीज यऽ, आँय सब चीज यऽ। हँ सब किछो छै। बाप रे बाप बड नीक लागै छै टीवीओ। हाँ लगा दियौ भौजी। हम राम खेलन। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल है लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै आ बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरब। एहन एहन वीडियो हमरा सबके हर जगह बनबै छी यहाँ सबके देखैके लेल। कोनो प्रकारके ओहिमे कमी कमजोरी हेतै कमेंट लिखबे टा करब।